बीतल जाइए उमरिया महादेव, दर्शन देब अहाँ कहिया यो। बीतल जाइए उमरिया महादेव, दर्शन देब अहाँ कहिया। नमस्कार, प्रणाम। सब गोटेके सूचित कऽ रहल छी जे 12/10के आबि रहल छी हमसब सुन्दर सन महादेव पूजा कमिटी सुदय, जाहिमे बहुत सुन्दर भव्य सांस्कृतिक कार्यक्रमके आयोजन भजन सन्ध्याके शुभ उपलक्ष्यमे, आओर बहुत बहुत आभार देबऽ चाहबनि सुदय महादेव पूजा कमिटीके आओर सब सदस्यगणके, नौजवान भाइ सबके, जे अपने सब हमरा प्रत्येक वर्ष बजाबै छी। अपनो नजदीकमे रहनिहार सब श्रोतासँ आग्रह जे अहूँ सब जरूर पहुँची, अपन अरविन्दके आशीर्वाद दी। जय मिथिला, जय मैथिली।